गर्लफ्रेंड तऽ रहै छमिया कुमारी, मुदा केना ब्रेकअप भऽ गेल? हमरा से वादा केने रहे कि दुनू आदमी भागि कऽ बियाह करब। अपने तऽ भागि गेल, हमरा लए जेनाइ बिसरि गेल। ई भरि दिन सीरियल की देखैत रहै छी? आईपीएल लगाउ ने यार। नहि लगायब। फेर देख लिअ। कथी देख लिअ? कथी देख लिअ यौ? हाँ? अरे इएह चैनल देख लिअ जे देख रहल छी, हमहूँ इएह देख लेब आब। ई भेल न बात, नहि तऽ एखने हम बेलना से पीट के दू खंडी भांगि दैतहुँ। कका, टेंट वाला के 50,000 रुपया दऽ देलियै ताबे? ठीक केला। टेंट वाला के कथी ला एखने 50,000 रुपया भेजवा देलियै? करिया के घटक एते आय सोचि रहल छियै अही लगन में निपटा दिए छौड़ा के। आयो एखन घटके आबि रहल छै आ टेंट वाला के एडवांसो पाइ दऽ देलियै? एह, एतबे नहि, उगना कैब के बरियाती लेल सेहो बुक कऽ लेने छथि। आबऽ वाला समय मे होबऽ वाला बच्चा के लेल आओर मुकेश झा सँ हेल्थ इंश्योरेंस सेहो लेबऽ वाला। प्रणाम भकौआ जी, प्रणाम। प्रणाम प्रणाम काली बाबू, प्रणाम। आबै में कोनो तरह के कष्ट नहि ने भेल? एह, केहन बात करै छी, बेटी लेल बर खोजऽ एलहुँ हैं, कोनो बरद लेल हर खोजऽ थोड़े ने एलहुँ हैं जे कष्ट हैत। सही बात छै, शादी बियाह वाला बात हमेशा सोचि समझि कऽ करबाक चाही। यह पर एगो शेर अर्ज करऽ चाहब। इरशाद इरशाद। बिना बुझने सुझने जे बियाह केलक ओ अपन जिंदगी बिगाड़ि लेलक। बिना बुझने सुझने जे बियाह केलक ओ अपन जिंदगी बिगाड़ि लेलक, आ जे बुझि सुझि कऽ बियाह केलक वएह की उखाड़ि लेलक। वाह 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 वाह। खैर, ई हमर बेटी अछि छपरी कुमारी। छपरी कुमारी? रौ बह। खैर ठीके छै जे छै से। बियाह के बाद हम अहाँ के सब दुख दर्द बांटि लेब। ओकर कोनो जरूरत नहि छै। हम ओनाहु बहुत जे खुश रहऽ वाला इंसान छी, हम ओना बहुत खुश छी। हम बियाह के बाद के बात कऽ रहल छी। रौ बहिं। खैर, बियाहक बाद तऽ कनी मनी दुख सुख होइते छै सबके, आ तहू में हमर बेटी छपरी के तऽ ई तेसर बियाह छै। रौ बहिं, तेसर बियाह छै? पहिल दूगो लड़का दुख दर्द सहन नहि कऽ सकलै। ओना खैरी बांटे के कोशिश केलकै, लेकिन ओ सब सहन नहि कऽ सकलै। वएह दुआरे कहली गे ने जे बियाह के बाद हम अहाँ के सब दुख दर्द बांटब। हौ बौ हौ, हम ई बियाह नहि करबै यार। तो एक तऽ घटक नहि आबै छै, ऊपर से घटक के तऽ तेसर बियाह छै कह तऽ। सोच ले करिया एक बेर फेर सँ, ई तोहर एकासीमा घटक छौ। आब दोबारा से हम देखियो घटक दलान पर एतौ। ऊपर से दहेज में 2 गो महींस आ एगो मोटरसाइकिल सेहो भेट रहल छौ, सोच ले। आब की करिए हम? अरे भाई, लड़की खूंखार छै तऽ की भऽ गेलै, बियाह तऽ भऽ जेतौ तोहर। ऊपर से टेंट वाला के 50,000 एडवांस सेहो दऽ देलियै। ठीक छै, आब एते कहि रहल छौ तऽ हम तैयार छी बियाह के लेल जे छै से। देखलियै समैध, लड़का बहुत मेहनतिया छै। यौ मेहनतिया तऽ हमहूँ छी, मुदा दुपहरिया में 3 घंटा हम आराम करै छी रोज। अच्छा अच्छा, अहाँ दुपहरिया कऽ सुति रहै छियै? नहि, एक्चुअली हमर घर वाली सुति रहै छथिन ना। रौ बाँहि, यानी अहूँ के घरवाली? खैर हटाओ। देखियौ पंकज बाबू, एकटा औरत अहाँ के संगे गरीबी में रह सकैया, परेशानी में रह सकैया, मुदा लड़ाई केने सवाले ने उठे छै जे बिना लड़ाई केने अहाँ सने जिंदगी भरि रह लेत। आब हमर बियाह के दहेजक गप उठाओ। हमर बेटी के तऽ विदेश से घटा कैल रहे इंस्टाग्राम पर डीपी देख कऽ। तहन फेर? की कहो, कियो सार आधार कार्ड वाला फोटो देखा देलकै, घटक सब आधे रास्ता से घुरि गेलै यार। खैर, लड़का हमरा अहाँ के जे छै से पसंद अछि, हम मनमानी दहेज दै के लेल अहाँ सबके तैयार छी। खाली ई लड़का हमरा हवाले कऽ दिअ, मतलब हमर बेटी के बियाह करा दियौ एहि लड़का सँ। वाह भाई वाह। खालीटा बियाहक बाद हमर बेटी के अहाँ सब रोकि लेब। हम नहि चाहै छी जे जिंदगी भरि कोटमैती करैत रहि जाउ आ ई सौंसे से पड़ायल फिरे। कनि मरखाह टाइप के छै ने। अहाँ चिंता नहि करू, करिया हमर माल के घर में सुते छै। जहन ई हमर दुनू मरखाह महीस के सम्हारि सकैया तऽ अहाँ के बेटी की छै? से तऽ हमरा पूरा विश्वास अछि करिया बाबू पर, ताहि दुआरे तऽ हम ई रिश्ता पक्का बुझिए तहन। हाँ हाँ बिल्कुल। बाऊ हो, हमरा डर होइ है एकरा देखे के। दू दू गो मनसा एकरा छोड़ के पड़ा गेल है तऽ हम की छी? हे बियाह बाऊ हो, बाऊ हँ बाऊ, हम कुमारे ठीक छी, हम जे छै से। बौआ करिया, अहाँ चिंता नहि करू, हमर बेटी बहुत बहुत मारत, हमर कहैके मतलब बहुत मानत अहाँके। अगबे घी में मखान छानि छानि कऽ खुआएत। घी में मखान छानि कऽ? राउ बॉय, ई तऽ पहिने पहिल बेर हम सुनलियै जे घी में मखान छानि छानि कऽ जे छै। हमरा तऽ बस राति कऽ गरम गरम रोटी आ मार खुआ दैत, वएह बहुत भऽ गेलै। अहाँ कै गो रोटी खा लै छियै? देखियौ, खाली पेट में तऽ हम 10टा रोटी खा लै छियै जे छै से। गलत जवाब। एगो रोटी खाइत हैब खाली पेट में ना? से कोना? एगो रोटी खेला के बाद पेट खाली कहाँ रहि जाइ छै गो? वाह, एहने तेज दिमाग वाली बहु मतलब पुतोह के खोज छलै हमरा। आखिर भगवान आसाराम हमर मनोकामना सुनि लेला नै? बियाह से पहिले हम एगो बात क्लियर कऽ लेबऽ चाहै छी। हाँ हाँ पूछू ना। अहाँ के कोनो गर्लफ्रेंड टर्लफ्रेंड नहि ने अछि? हाँ हाँ, एगो गर्लफ्रेंड तऽ रहे छमिया कुमारी, मुदा केना ब्रेकअप भऽ गेल? हमरा से वादा केने रहे कि दुनू आदमी भागि कऽ बियाह करब। अपने तऽ भागि गेल, हमरा लए जेनाइ बिसरि गेल। जे बात छै, लड़का हमरा पसंद अछि। तऽ की अहीं से बियाह करा दियै? नहि नहि, एह केहन बात करै छी यार। तऽ बार बार यह बात किया बाजि रहल छी यार? करिया संग छपरी। की? बरियाती के कार्ड पर यह नाम रहते ना, आ जीप सब पर से हो, उगना कैब सब पर। बहु धौ, बियाह जे छै से नहि करबाक है, ओ डर होइया। मारबो एक्के थापर, सीधे पलट के खसबे समैध के माथ पर। अरे करिया बाबू, तू डरो नहीं, इंश्योरेंस भेल छौ ने तोहर? नहीं भेल छौ तो मुकेश झा से इंश्योरेंस करबा, हेल्थ इंश्योरेंस, लेकिन डरो नहीं। अगर तोरा किछु भयो जाइ छौ तो तोहर माय बाबू के जरूर ओकर इंश्योरेंस के फायदा भेटतो। एखन तुरंत इंश्योरेंस करबा।